मध्य प्रदेशक उद्योग, पर्यटन तथा वन तथा वातावरण मंत्री शत्रुघ्न महतो वन जंगल अतिक्रमण के छानबीन कर गठित समिति के प्रतिवेदन बुधदिन सार्वजनिक कर लागल अछि। जनकपुर धाम में मंगलदिन प्रदर्शन में उतरल चूरे तथा वन जंगल संरक्षण अभियानी के संबोधन करैत मंत्री महतो बुधदिन छानबीन समिति के प्रतिवेदन सार्वजनिक हेबाक जानकारी देलनि अछि। सिरहा के डिवीजन वन कार्यालय के प्रमुख सुभाष दास भ्रष्टाचार केने आरोप ऊपर के छानबीन आ सिरहा चोहरबा के मारुति सीमेंट उद्योग 3 बीघा 3 कट्ठा जग्गा हड़पने घटना के छानबीन के प्रतिवेदन सार्वजनिक हेबाक मंत्री महतो जानकारी देलनि। प्रतिनिधिमूलक हिसाब से जे प्रतिवेदन हम सब पूरक प्रतिवेदन तैयारी केने छी अहाँ सबके बीच में सार्वजनिक करब। यथार्थ बात की रहे, अखन के की छै, हम सब जानकारी करब। आ जे संबंधित छै, अब अखनी के लिए प्रतिवेदन जब तक सार्वजनिक नहीं भेलै की है ओहि प्रतिवेदन में तो छै जे 7 गोटे मांग राखि के अहाँ सब अनशन केने रही, वही के संबोधन हम सब केने छी। वही बात के उत्थान कर के जैसे कुछ बात प्रदेश सरकार के संबोधन करे वाला बात हेतै, कुछ अपने मंत्रालय के विषय हेतै, छै ओहिमे 7 गोटे में। एहिसँ पहिने ओ सब प्रतिवेदन सार्वजनिक कर आ सिरहा डिवीजन वन कार्यालय प्रमुख दास आ मारुति सीमेंट हड़पने जमीन फिर्ता के मांग करैत नाराबाजी केने छलनि। कार्यक्रम स्थल बाहर मंत्री महतो सहभागी रहल एकटा कार्यक्रम स्थल बाहर चूरे अभियानी सब प्रदर्शन में उतरला के बाद हुनका सबके संबोधन करैत ओ बुध के प्रतिवेदन सार्वजनिक हेबाक जानकारी देने छलथि। अभियानी सब संगे 2078 भादो 4 गते मध्य सरकार समझौता केने छल। समिति गठन के लेल 7 सदस्यीय समिति समेत बनाओल गेल छल।